एक समयमे भोजपुरी इंडस्ट्रीके राजाके रूपमे रवि किशन स्थापित छलथि हँ। ओहिके बाद धीरे धीरे ओ भोजपुरी इंडस्ट्रीसँ कनिक नेतगिरी दिस बेसी ध्यान देबऽ लगलथि। एखन ओ भाजपासँ भारतमे सांसद सेहो छथि। ओहिके बाद ओ बॉलीवुडमे सेहो कऽ रहल छथि। कतेक फिल्म सबमे देखबै एकटा गुण्डाके रोलमे वा कोनो नीको रोल हुनका रहै छै, लेकिन ज्यादातरके गुण्डाके रोल रहै छै, ओहो एकटा कोनो नेतेके रूपमे, जेनाकि लापता लेडीजमे हुनकर एकटा पुलिस ऑफिसरके रूपमे छलखिन हँ रोल। ओहिके बाद धीरे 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 ओ भोजपुरी लाइन छोड़िकऽ बॉलीवुडमे आबि रहल छथि। आ हुनकर प्रशंसक सबके बात कही तऽ ओ कहि रहल छथिन कि एहिमे रवि किशन अपना बदौलतसँ एतेक ऊपर आयल छथि, अपन बदौलतसँ, अपन मेहनतसँ बॉलीवुडमे प्रवेश कयने छथि। कोनो सोर्स वा कही तऽ कोनो तेहन सोर्स नहि छै। अपने हुनकर एक्टिंग सेहो बढ़िआँ रहै छै। जखन ओ गुण्डाके लाइन आ कोनो एक्टिंग करै छथिन, तखन तऽ आरो बहुत नीक लगैत रहै छथिन। तहिना कऽ आब ओ माधुरी दीक्षित साथे एकटा फिल्ममे आबि रहल छथिन। ओहि फिल्मके नाम एखन धरि खुलासा नहि केलखिन हँ, लेकिन टाइम्स ऑफ इंडियाके रिपोर्ट अनुसार ओ कहलखिन हँ कि हम बहुत जल्दी माधुरी दीक्षित साथे फिल्म कऽ रहल छी। हमर सौभाग्य अछि जे हम एतेक बड़का अदाकारा आओर एतेक बड़का अभिनेत्री साथे फिल्म कऽ रहल छी। ओना हम श्रीदेवी साथे एक बेर फिल्म केने छलियै, मुदा हमरा माधुरी दीक्षित साथे फिल्म करैके बहुत बेसी शौक छल, ताहि दुआरे एकरा हम सौभाग्य बुझै छी कि हमरा हुनका साथे फिल्म करऽके मौका भेटल। ई रवि किशन कहै छथिन।